के बार पीट रहल छै बुझा त चैन से कोई सुतहो नहीं दैहा। अरे के छी ओ बच्ची, रुको, के छी? आय जीजाजी, यहाँ अते रात का? साली जी। की बात? साली जी रे, साली जी। जीजाजी। ये साले जी। छेबो ने करे, कहाँ गेला मौगी से ने? ए, कहाँ गेलू? के चिल्लाइ छै? के पैसा छै? देखियो ना हैया। ई सारू कथि ला ले बात मिलाई? ये कौन है बेचारा दुख के मारले, पता नहीं की भेले नहीं भेले से नहीं जाए जीजा। की भेल सारू जी? ये सारू, ये सारू। हैं? की भेल? या। किया कानै छी, बाजू ने। की बात? किया त कोन छी जीजा जी यहाँ? हैं? किया कोन छी, की बात? बाजू ने, बाजू ने, की भेल? सौंसे लाल छै, चोट लागल छै की? मुंह कान में सब चोट लागल है। सौंसे लाल छै, कोई मारने छै। के मारल यार जीजा? की कहू अपन दुख बाये साली, आहा ये की भेल साहब जी, बाजू ने। ये के करा कहबै के पतिए तै, जे केरा कहबै से लातिए तै ना ये। बाजू ने सारू जी, ना क्या पकड़ै छै, बाजू ने। की बात? बाजू ने, की बात छै? की भेल? के मारल अहाँ के ते ई? के बताबू अहाँके, के बताबू साली? अरे ये बहिन सा झगड़ा झाँटी तीना दिना से होइ छै। आइ की भेलै से अहाँके हम दुखावा बताबै छी ना ये बाबू, ह बाबू। कह जाबो तो कसका मुँह काने मारू अहाँ, कह जा हड्डी टूट जेतै। हो बाबू, तू टूट कतऽ जाए। छौ? तू हमरा उठा ले हो। ई की बाजै छै सारू ई सब? 3 दिन से किया झगड़ा होय है दीदी के साथ अहाँ के? की कहू, 3 दिन से तऽ मुँहा पुली होइ छलै, खोरना से फेकम फेका होइ छलै। ओने से ओ खोरना फेकै छलै, एने से हम लोढ़ी फेकै छलियै। खोरना फेकलकै तऽ एहिमे लगलै। आइ की भेलै से पता यऽ? की? अहाँके बहिन या लोटा लेलकै, धैले लोटा मारलकै यार, कोष्टिका के सुपारी से चलै गेलै। की बतबै छी, हमहूँ तमसायले पितायले छलियै। हमहूँ थारी लेलियै, सोजन नचा के फेकलियै, लोल काटि देलियै। कहिया कहिया? दुनू आदमी खून भऽ केहन गेलै। छी? अपने मे अपने एक दूसरे के मारि देबै की? आँय, हम की कहै छी, मौगी उठेलक बड़ी टा के ईटा। हम कहलहुँ एतऽ रहब तऽ हमरा तऽ मारि देत, ताहि दुआरे भागल भागल जेहने चलब तेहने भेषमे भागलहुँ। आ ने कहली कतहु कतऽ भटकू, केकरा दूरा दरवाजा जाउ? अरे लोल रंग ने हमर साली रहबे करैया, ओतहि जाइ छी, कनि हाँ ई करब, ओतहि रहब 5 दिन आरामसँ रहब। अब बढ़िया के लिए जे चलि एली अहाँ, बढ़िया के लिए अते ताहि रहू। दुआरे एलहुँ साली जी। रहू, उठ उठ। चौक पे, चौकी पर उठा के। बाप के एलहुँ, ओते हम मरलो नहि छी से हमरा दुनू प्राणी मिल के उठबै छी। एते होशिया बैठ सकै छी हम कतहु? अच्छा, तब कनि आराम करू। खाना सब खेलियै? खाना हाँ? की सब बनेलहुँ अहाँ? बनेने छलै से तऽ सैद गेल छलै, देखने दुनू प्राणी सुतल छलियै या अहाँ, अहाँ लए बना दै छी तऽ। नहि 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 नहि, कथी लए परेशान हैब? नहि परेशान हो। एहिमे परेशानी के कोन बात है जीजाजी? हमरा घर एलै तऽ हम हुनका खाना बना के नहि खिया आइ सकै भरि छियै? भुखलो सुति रहबै, काल्हि खुना भोरे उठि के सोहारी बना दऽ, भुजिया हम खा लेबै कनैत कनैत। अच्छा, ठीक छै, ठीक छै, काल्हि भोरे उठि के बना दे। लिअ, हम दुनू प्राणी घर में सुतल छी, अहाँ आते सुति रहू, सुति रहू, सुति रहू। कोनो चीज के दिक्कत होत ना तऽ हमरा कहब के जीजाजी। चुप चुप, कोनो चल चीज सुतू। के दिक्कत होत हमरा कहब के। एकेटा ये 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 अब एगो सुपारी पर कोना रहबै। नहि कानू, नहि कानू, सुतू सुतू। चल सुतै लए अपनो सब। अच्छा ठीक छै, चलै छी, जाइ छी, सुति रहू अहाँ सब। साली जी। चलू। साली जी। आँय? कहाँ जा रहल छी? जाइ छी सुतै लए घरमे। बुझा अकेले सुतबै एतऽ तऽ। तऽ की भेलै, हम दुनू के घरमे छिते छी ने। नहि घबराउ, हम कुछो होत कोनो दिक्कत तऽ हमरा बोला लेब। कोनो चीज हैत तऽ आवाज दे हमरा। बुझलियै? ठीक है। चलै छी, चलू। ठीक है। नीक जकाँ सुति रहब। की करबै, केनाते तऽ आब सुतै पड़त। मारबै चोरी भाई के मच्छर भाई काटैया। अजो भाई भाई, या देखी पंख देख, मच्छर के टूट के जे गिरलै हन। आय एतऽ तऽ बड़का बड़का मच्छर सब हे भाई। तनु श्यामो घर में चलि गेलै। हाथ तऽ सारके मच्छर हमरा परेशान केने यऽ। आँय, बाप रौ, सार लोलो फुटि जायत एना। एना करै छी, सालीके उठा दै छियै, उठा दै छियै। नहि सुतै देत हमरा मच्छर, नहि सुतै देत। साली, साली जी, ये साली। हाँ जीजाजी, की बात? हाउ ना। हम कोनो दिक्कत? हाँ। अच्छा ठीक है, रुको। मच्छर काटैया। अच्छा रुको रुको, आबै छी। की बात? कहलू बहुते मच्छर काट रही एहिठाम, तऽ मैक्सो सब नहि यऽ? दूर जाओ, नहि कटै है मच्छर हमरा, तऽ मैक्सो कहाँ रखने छियै? तऽ केना नींद एतै हमरा? एको रति नींदे नहि होइया। जा कि बैसै छी, लोले पर काटि लैया कि गाले पर काटि लैया। अच्छा चलू सुतू अहाँ, अहाँके हम कनि हौंक दै छी ने, नींद पड़ि जायब तऽ हम चलि जायब। सुति रहल छलै बुझी तऽ आँखि लागि गेल छलै, तब हमरा उठा देलियै अहाँ। आँखि लागि गेल छल? आओर नहि तऽ की। बुझा कऽ एहिठिना हाथ नहि दियौ, नहि दियौ, दर्द कर लगै है कऽ। बिसरि गेल छलियै हम गलती से, दिगर आ गेलै। हौ भाइ। लिअ। बहान चो सब सब हमरे बाइक पर तंग केने यऽ। एकटा दुख छल एलहुँ हन साली ना। बा, केहन भऽ गेलै दीदी, केना के अहाँके ओते मारि मारलक बुझत? चुप है। अपना घर वाला के कोई ओहन मारि मारे है? राति बिराति अहाँ भागि पड़ा के एलियै आँय, एहन होइके चाहिए? एक नंबर के अथी यऽ, की कहै छी। अरे तुरी के, ई एतौ आबि के सुति रहल, हमरा हमरा छोड़ि के एतऽ साहु लग आबि के सुति रहल हन। एकरा तऽ हम की नहि हम कऽ देबै। हे बगिया, हे हे। मैं गई। एतऽ आबि के सुति रहल यऽ। अहाँ हे। ओह जीजाजी। हे सक हे, इएह सब करे के लिए मच्छर काटैया यौ। अयौ। सारा ना के पजिया के सुतै छै सारू। हे। भगी के काटि दू हम। साली जी की कहै छथिन सारू? ओ हमरा तऽ बाप नींद रे पड़ि गेल बाप। छल। अति नींद पड़ि गेलियै हम। कनि अथी नहि होइए नींद पड़ि गेलियै। लाधा कोनो हमर मोजर नहि दै छी ना जते मन होइए तते सागो मना पर सुतबै। ई ओढ़नी रखू। कथी ला बाजै छी एना? आँय, कथी ला बाजै छी? अरे यौ, एक राति मच्छर काटै छलै, हौंक देलकै तऽ चलै मोन छी। खराब कऽ देलकै। गई मैं गई। बाप रे केहन बाप। छी अहाँ यार? छोट छोट बात पर शक करै छी। बा, नहि नीक छी अहाँ। शक वाला कामे करै छी। चलू सुतू। याय याय याय, बुझा से जरे चलि गेलै। केहन चिकन बेचारी हमरा हौंकैत हौंकैत नींदो पड़ा देने छै। आ से देख, आब हम कते काल हम मच्छरमे हम रहू, किछु नहि फुराइ। की करू, नहि करू। सालीके बगलमे सीट खालिए छै, जाइ छी ओतहि सुति रहब। ओनाहितो कहलकै साली जी कि घरमे हमरा सबके मच्छर नहि काटै है, आ तऽ सारके तेहन तेहन मच्छर सब आबै है डेंगूवला, से सोझे धऽ कऽ उठा लै है जेना लागै है। ओतहि जाइ छी सुति रहब, की करबै? बगलमे सुतल रहब तऽ ठीको लागत। नहि कनि तते मच्छर काटै छै से नहि के चदरो सब नहि रखने छै। ए मुगिया, चदर के तो रखने छी? हैं, कते नींद पड़ि गेलियै। अरे तोरी के फेर साफ वाइट जगह तक सुतै ले हे सब है। हाँ, जीजाजी, जीजाजी। बाप रे बाप। हाय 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 जीजाजी। इएह सब होइ छै यौ। केहन छी अहाँ यौ? केहन छी अहाँ? घुसिया के गेल बतो। गई मैं गई, हम कहै छी अहाँ छियै। मुँह हेलो हेलो, जा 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 जा। मटकुरी फूटि गेलै। भूकंप भेलै। कहाँ की कारण? भूकंप एलै। भूकंप भेलै तब ने गिरलै हँ। तें ने भागलू हम, तें ने बाहर तऽ भागलू घर। अहाँ तऽ आओर फतवा छियै। अब के साथ जब भूकंप भऽ गेलै। देखै देखियौ, अहाँ केना नहि चिचियेलै तऽ भूकंप नहि एतै। बाप रे बाप। अहाँ केना जाके सुति रहली हमरा लग यौ जीजाजी? अहाँ अहाँ पकड़ के सुति रहली, कहली हम से अहाँ हमर। साली जी, की कहै छी? दुर्जा कोनो भाई के लाधक नहि छलै। एतऽ सारू सुतल छलियै, गिदर तेना नहि हुआ केलकै कि हम भागलहुँ एतऽ से घर। सीधे बच्चा काटि देब हम। की बुझै छियै सब और इज्जत करै छियै, बुझै छथि यौ। साली जी, हम कुछ नहीं कर से सकते। के समझैयौ ना। कथी समझैयौ? तऽ तेहने बाप छी। रे बाप। अरे बहुत तऽ मारबे केलक, आब सारू हमरा किया और मैं मुंह कान फोड़ दे। नहीं मारियौ ना दीदी, मारबे केलकै, नहीं मारियौ ना। हाँ हाँ जीजाजी नहीं कर, नहीं कर। दाय के दाय, ई एकटा कान के मनसा बैठल है। आँय? हम सगरो मोहल्ला टोला सब तर खोज के अइली। दीदी, आ तब हम दिमाग में सोचली कि नहीं मनसा गेलो के बाप बहिन। रे बाप। नहीं मारे। ये साली जी। लग ओकरा। दुर्जा, तू केहन छै निर्लज्ज गे? कैला मारे छी? किए केना मारबै? ई मनसा झगड़ा लड़ाई कथी, झगड़ा लड़ाई कथी? नहीं मारी ना। हे तकी, हे तकी। मार दो हमरा। ए साली जी, मार दो। उम्हर उम्हर जी। साली जी, बचा लियौ साली। कथी बचा? हमरा तऽ छोड़ू तऽ साली बचा। जी। छोड़ू छोड़ू। बाप के जलुआ तऽ बहु मारि रहल या। भने बाबा ये बात बाबा ने हे तक हे ये बाबू मार दे। उठाओ ना, अरे उठाओ ना। You आबे के ठाल ली छी, आबे के ठाल ली कतो बे जगह कर कर मोटी कहीं के नहीं तन ठाल ली सब। नहीं मारे। बाबू ठीक करे, ठीक करे। कुत्ता बिलाइ हमरा चाहे चलते भागल है। दीदी, कैला मारे छी? गए मार देबो से, मार देबो से। केकरा के झगड़ा होय छै गाँव में? हमरा छिया ऊपर से ठोर फोड़ देला। एकरा एकरा से मार फोड़ देला। हमर से दबा जेतै, हमर से दबा। दबाई। जा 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 दीदी जाइ छियै नहीं साली जी बाद में मिला बाद में मिला जीजाजी। टाटा बाय बाय यो कत यो मार देत मार देत बाप रे बा हमरा बहुत पेड़ देले तू गे मुगी गए भगवान करे। गए तोरा नहीं गोर हमरा लगा जैसन सोए हमरा नहीं गोर मिली। लगा छियौ सातो जन्म में नहीं ना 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 बाप रे। हमरा यहाँ धन दूसरी बहु नहीं चाहिए गए गए तो तो हमरा मारो दिन के मारो दिन साली जी मार चहल चाहे छै चल पर छै कखन मार दे है ये साली जी मारो का बाबू आओ आज से आदत छोड़ देबी ना ई मौगी छोरी लंग हुलके वाला आदत छोड़ देबी ना मार त जीजा जी मारो दिन तू का याद वाले के गए पाँच बजे खसवा के के छनी लाद तू लगे के बेदर बेदर कहीं क्या चल साली जी ये ये साली जी साली जी करे छे आय तोरा हमने गए आज दिन से तू ऐसन करम ना करबी ना कोनो मौगी छोरी पर ध्यान ना देबी बाबू क्रिया हमरा छोड़ के नहीं ठीक हो दर्शक के कहीं ठीक कहीं है, दर्शक के अहाँ सबके टुकुर टुकुर देखै छियै अहाँ सबके हँसी दिला दिला गैया हँसी दिला गिया अहाँ सबके तऽ मने लागत हैत कि भने बहु ओकरा चुना लाल के मारै भने मारे मारतै नहि तऽ की करतै यौ छौरी मौगीके हम निहारबै तऽ बौए ने मारतै यौ आब हमर बियाह भऽ गेल है तऽ हम एकरा नहि निहारबै अपना बहूके ने कि हम दोसर छौरी मौगीके निहारियै ताहि दुआरे अपने सबके कहै छी एहन काम कखनो नहि करब दोसर छौरी मौगीके नहि निहारियौ नहि तऽ अहूँके बौआ नहि तऽ मारत जेना हमरा बहू मारि रहल यऽ जा रहल छी अगर जान बचत तऽ हम अगिला वीडियोमे रहबे करब।